गाइस, आज है हमारे यहाँ कुमरन का फंक्शन और ये अभी तैयारियाँ चल रही हैं। तो आज जो होगा मतलब आज भोज होगा, तो उसी के लिए ये प्लेस है और ये अभी डेकोरेट हो ही रहा है। तो ये पूरा एरिया आपको दिखाते हैं। तो आज आपको बहुत सारी रस्में देखने को मिलेगी। कल आपने मेहंदी देखा था, हल्दी देखी थी, हमारे सिद्धांत, पहले हमारे यहाँ सिद्धांत होता है, उसके बाद कुमरन होता है और फिर मातृका पूजा, सॉरी शीत नताया जाता है, जो आपको वीडियो में देखने को मिलेगा। तो स्टे ट्यून फॉर टुडे। ये है आज का जो हमारे यहाँ कुमरन होगा उसकी तैयारी, और आज यहाँ भोज होगा तो उसी का ये टेंट लगा है। ये खाने का सामान है, आप अभी देख सकते हैं, अभी टेंट लग ही रहा है और ये कुछ ऐसा दिख रहा है। और यहाँ पे होगी व्यवस्था, तो ये आपको दिखेगी रात। हम लोग अभी नाश्ता किया, क्या किया नाश्ता? नाश्ता छोले और पूरी पूरी और चाट मसाला। हाँ। और आज क्या हमारे यहाँ कुमरन है ना, और भोज भी है ना। हाँ हाँ। हाँ। नाम तेरा क्या है? ये अनिमेश। हाँ, और ये दो चाचियाँ हैं जो खा रही हैं। चाची ये देखो, ये आंटी है और ये दोनों जो गीत गा रही थी वही है, और ये है जो उधर बैठी हुई थी। और एहिठाम अहाँ देखै छी दीदीके पसाइन भऽ रहल छलै। तऽ ई पसाइन हेतै बियाह दिन तक। आइ दीदीके कुमरन छै तऽ आइ दोस्ता बंधेतै। अहाँ देखब आगे कि दोस्ता की होइ छै। है बुरा है जैसा भी है। ई चाची दीदी के साथ मजाक करै छलै और ई फुआ हमर ओकरा पाउडर लगा रहल छलै पसाइन में। अहाँ आब आगू देखब केना की होइ छै। ई देखियौ, ई छै दोस्ता जे बंधेतै आइ राति तक बान्हने रहतै, ई लाबा भुजा जेतै, ओकर बाद अहाँ देखब आगू। दीदी इधर देखियो। गोला आगे पिताजी। देखो रो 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 देख रहे हो, देख रहे हो ये क्या कर रहा है? शॉपिंग करने आए ये। वो क्या हुआ? शॉपिंग कर रहे हैं हम। और चल ब्लॉग बनाते। व्लॉग बन रहा है, बन रहा है। हेलो गाइस। चल मुन्ने तेरे को बजरंगी मारेगा। कौन शॉपिंग कराने आया? तू कराने आया कि ये कर रहा है? Welcome to new blog. चुप रह। ये भी शॉपिंग कर रहा है। तूने कपड़े ले लिए? तूने कपड़े लिए? मैंने भी ले लिया है। हाँ, ये दिलवा रहा है। हो गया, टाटा बाय बाय, खत्म। और अब दीदी के कुमरन भऽ रहल छलै, जाहिमे ई अहाँ सब देखब कुमरन भऽ गेल छै। आब एकरा नहायल जेतै। हमर छोटे मम्मी छलखिन यानी कन्याक माँ, और ई कुमरन भऽ रहल छलै। देखियौ। आपने कुछ करना है? उधर आगे फोटो ले लेंगे। आंटी जी आप इधर की तरफ आ जाओ, इधर से कर लो। सब पे दे। आंटी आप पीछे की तरफ आ जाओ थोड़ा। हाँ कोई बात नहीं, सिंदूर लगा। ऐसा कल भी होगा तब मत बोलना। आंटी आप पीछे की तरफ आ जाओ थोड़ा। पाकिस्तानी पाकिस्तानी ताली हो गया। आंटी आप बैठ एक मुट्ठी दीदी, एक मुट्ठी, ले गए। गेट बंद कर दो पीछे से। पाकिस्तानी इधर की तरफ आ जाओ ना, बैठो। रतनपुर वाली के जवानी। और आब दीदी सीत उतारल जा रहल छै। एहिमे होइ छै कि दीदीके सीत यानी माथामे मतलब सिन्दूर पड़तै, बीचमे के पूजा हेतै। तऽ सब लोक सब छथिन और ई जे कन्यादान करतै यानी हमर चचा, छोटका चचा, ओ आइ पूजा कऽ रहल छथिन। बैठो ऊपर ऊपर ऊपर। हाँ चल रही। देखना दीदी। एहिठाम दीदीके सीतके पूजा भऽ रहल छलै और दीदी बहुत बेसी इमोशनल भऽ गेल छै, कानऽ लागल रहै। केकरो भऽ जाइ छै। तऽ एहिठाम सीत उतारैके पूजा सम्पन्न भऽ गेलै। आब आब पंडीजी अपन कार्यक्रम करथिन और ई फेरसँ मतलब ओकरा छलै। छुए जा जाइयो, अही बात ही सब छुइयो। जरूरी छै ने। हाँ, ई सब आशीर्वाद छुइयो। भेलै ने ई सब तै ने। तीन गो भेलै, सब पर छूटे आगे चाची पता अही बात ही रहन दई, हे हम रहन दई छूटे। अरे दीदी। अरे तऽ आब एहिठामसँ शुरू भऽ रहल छै लावा भुजाइके कार्यक्रम और पीसाजी छथिन, हिनकर परिछन हेतै आब। और चचा जे लावा भुजामे हुनका औँठी देलखिन, ओ पहिरा रहल छथिन। आब एहिठाम चाची सब परिछन करथिन, ओकर बाद हेतै लावा भुजाइके कार्यक्रम। परिछन कऽ के घरमे आनथिन पहिले लावा भुजाइवलाके। नहीं नहीं छोटी मम्मी, हाँ छोटी मम्मी, अच्छा ये उसको लेके आओ। हाँ माता पर माथा पे रखेंगे। अरे रुक जा, आजा इधर। और ई लावा भुजने के लिए तैयार छै पीसी हमर। अभी लावा भुजतै, पाहुनके इंतजार कर मतलब पीसाजीके इंतजार कऽ रहल छलखिन। आब हिनकर पटवाइस भऽ रहल छलै, जेकि अपना सबके मिथिलामे छै कि कोनो शुभ कार्यसँ पहिले पटवाइस माथा पे हेबे करतै अहिबाती सबके। तऽ ई चाची हमर पटवाइस करै छलखिन। ये तो हमरा नहीं होबे मत दीदी गप ना। फोटो भी देख लियो। बोल दे और एहिठाम इएह सबके साथ कुम्हरन के लावा भुजाके सब चीज़के खत्म भऽ गेलै। तऽ व्लॉग नीक लागल अहाँ सबके तऽ लाइक करब।